रे आन दिना कते सुंदर हंसैत बोलैत रहै छलियै आइ की बात नहि हंसै छी नहि बोलै छी पूरा बिल्कुल उदास छी बनल पता नहि की भेलौ की कहियो तोरा घुसकी की कहियो हम जे इंसान सोचे है ना ओ कहियो नहि पूरा होइ छै कते हमर सपना छला हँ कि पढ़ि लिख के आगे बढ़ब कोनो नौकरी चाकरी करब लेकिन हमर पढ़ाइए तऽ हमर भौजीके पसन्द नहि छै की कहली हमर भौजी नहि चाहे कि हम पढ़ी अगर हरदम पढ़े लिखे के बात करै छियै कहै छी जाहे कोचिंग के पैसा एतऽ के पैसा ओतऽ के पैसा कहै तोहर बाप नहि कमा कऽ देने हो तरह तरह के बात तरह तरह के ताना आइ गे जब मन नहीं करे हमरा पढ़े के कनिको नहीं जब तोहर भौजी तोरा पढ़ाई में विघ्न डाले हो जब मना करे हो तो तू सबटा बात बाबू के किया नहीं कहै छी की कहिए बाबू के बाबू के की घर में चले छै बाबू अगर कोनो बात बजे तऽ बाबू के चारि गो बात सुना दे और वैसे भी कमाई तऽ भैया छै ना सारा कुछ तऽ भैया करते ना भौजी जे चाहते घर में से होते देख फोफी हम तऽ एगो बात कहै छियौ तोरा जब पढ़े लिखे के मन हो आ आगे बढ़े के मन हो कुछ बने के हो तो तू पढ़ाई लिखाई नहीं छोड़ तू आगे बढ़ैत रह सपना तऽ इएह यऽ हमरा कि पढ़ि लिख के आगे बढ़ू अब भगवान जाने की होते हमरा साथ आगे कि हम आगे बढ़ पेबै कि घरे के घरे में रह जेबै देखी फोफी चल देर होते तो होला तू जरूर आगे बढ़बी चल धोछिया के बेटी के 100 दिन समझैली है कि गे धोछी पढ़ाई लिखाई छोड़ आ घर के काम काज कर आ ई पढ़ाइए लिखाई में ई धोछिया के मन लागै है आय बुझक त खाना पीना नहीं बनलै है खाना पीना के बनेतै ओकर बाप आइ खाली आबक धोछिया तकर बाद ओकरा हम पता चलाबै छियै नौकरानी बना के हमरा राखि देलक आय बियाह कऽ के जे आयल छली तऽ एकदम गोर तक तक छली है आ जहिया से हम चूल्हा चौका लग खाना पीना बनावे ला बैसलहुँ हँ तहिया से हमर मुँह हाथ कारी कारी भऽ गेलक आय ई नौकरानी समझ लेलकै हमरा नौकरानी आ ई धोछी खाली पढ़ाई लिखाई करतै खाली आबो घर पर तकर बाद हम पता चलाबै छी आबो खाली तब पता चलाबै छियै बाप रे बा एते हम सुंदर छली पहिले से नहि जानब करिकिया भऽ गेलियै हम करिकिया ओ तऽ आबि गेलियै महारानी आय पढ़ाई लिखाई भऽ गेलै ने और तोरा 50 दिन कहलियो हँ कि पढ़ाई लिखाई नहि करे के छै तऽ नहि करे के छै घर के काम काज के करतै तोहर बाबू नौकर लगा देले हौ आय तू खाली पढ़ाई पर ध्यान देबी आ हम तोरा चूल्हा लग बैस के खाना बना के देबो पेट में कचरो बनरो कऽ ले रा आय अरे घर में काम काज भेलै नहीं भेलै ओकर टेंशन नहीं हो लेकिन पढ़ाई लिखाई के तोरा ज्यादा टेंशन हो एम्हर एम्हर खाना पीना के बने के बने छै खाना पीना आय खाना पीना नहीं बनलै है आ जते बर्तन बासन हो सबटा माजि धो के खाना पीना बनो बाप रे बाप पढ़ाई लिखाई कऽ के इंजीनियर कलेक्टर बनतै अरे भौजी भोर से अहाँ की करै छलियै यऽ अहाँ नहि बना सकै छलियै खाना पीना अब हम एलियै कोचिंग से तऽ जरूरी है कि हम ही बनेबै तऽ तू नहि बनेबी तऽ के बनेतै आँय बाप के कहियै ना दाइ लगा देतौ आ दाइ कऽ कऽ के देतौ हमरा बुते खाना पीना नहि बनतौ समझा दै छियौ अगर नहि बनेबी खाना पीना तऽ बढ़िया से हड्डी पसली तोड़ि देबौ समझा रहल छौ तोरा बेरी बेरी जल्दी से हमरा खाना पीना बना के ला आ भैया बात करे ला हमरा लोग केहन भऽ गेलै कते हरचाइ है एते कहूँ कसाई इंसान भेल हँ एते कसाई मैं जहिया से भल तहिया से दुखे दुख जिंदगी में से दुखे दुख खाना खाना की भऽ गेलै सांप सुनि लेलकै मारा ए मारा जल्दी मिल पर गेहूं देले छियै आटा जल्दी से ना पिसा के लेके आ साँझ में रोटी बनतै ठीक छै जाइ छी आवाज नहीं निकले हो बकार नहीं निकले हो आटा पीसे नहि पाइ जो ने बाप से मांग ली है हमरा कमा के दे हो जो हम दियो आटा पिसाई के पैसा या कहीं के हे भगवान एहन जिंदगी से बढ़िया कि मर देता जन्म लेते मैं मर गया हम बाबू के अपन मैं अपन बाबू समझ के जिए तेली भैया के शादी ब्याह भेले भौजाई घर में आयल सोचली मैं बद, के बदले मैं आयल लेकिन ई मैं नहीं ई तो राक्षसनी छे राक्षसनी राक्षसनी बाबू की भेलो दा आटा पिसबै लए जाइ छी पैसा दह आटा पिसबै लए जाइ छी भौजी गहूम दऽ आयल के मिल पर में कल के आटा लबै लए तऽ पिसाइ पैसा लेतै ने तू किया जाइ छी ओ की करै छै पता नहि की करै छै आय किया मनुआयल छै नहि कुछो किछो कहलको हँ कोचिंग से अबिते अबिते किताब और छीन के फेंक देलकै किताब छीन के फेंक देलको और हँ कहलकै खाना पीना बना सबटा घर के काम तू कर हाँ जबकि मना केने छलै पढ़ऽ जाके तऽ पढ़ऽ किया गेलही बाबू हमर पढ़ाई से भौजी के की एलर्जी है ओ पढ़ने रहतै तब ने ज्ञान रहतै पढ़ाइ से की गुण होइ छै नहि होइ छै छै मुगरू चपाट तऽ की बुझतै पढ़ाइ के हाल तू पैदा हम जाइ छी आटा लबै लए पढ़ाइ हमरा संगमे रहै छै हरदम हँ तू जो तू कहि दऽ देतौ ठीक छै हम जाइ छियै ओकरा नहि हम कि झाड़बै तऽ फेर कथी लए बाबू तू कैला कुछ कहबै फेर तू मुंह लगेबह फेर तोरा 10 गो बात कहता तोरा बात कहलको तऽ हमरा ने कहलकै हम तोरा हर चीज जोड़ै जाइ छियै आ तब ओ बदनार के छै आँय सब खर्चा हम जोड़ै छियै घर हम जाइ छियै मिल पर ठीक छै हम जाके ओकरा अखन हम जाइ छियै झाड़ै छियै पुतहु आबै छै हमरा बेटीके शासन करत आँय केना हिम्मत भऽ जाइ से नहि के भानस बनबऽ पड़ै छै से एतेक अथी छै आ जाइ छै 10 गो बात कहाँ गेलू ये रे कन्या की बात कथी हिनका भौंके के बीमारी धरल कन तऽ हमरा बेटी के किया पढ़ि के ले तऽ किया डटलियै बाप रे बा हिनका बेटी के नहीं डटबन शासन नहीं करबन कथी आँय? कथी गलती काल्हि होतै केलहुँ जे बियाह शादी कऽ के सासुर जैतै तऽ की सासुर में जैथिन ओकरा खाना पीना बनाबे ला आँय? ओकर पढ़ाई लिखाई छै ओ पढ़तै कि खाना बनेतै से कहू ओकरा पढ़ै से तऽ फुर्सत नहि। पढ़ाई लिखाई नहीं करतै घर के काम काज करतै एतऽ पर दाई नहीं आयल है जे ओकरा कऽ कऽ के देतै खाना बना बना के देतै खाइ ला अहाँ दाइ बनि जाय आँय अहाँ किया छियै कामे करै ला ने हम अपना बेटी के पढ़ेबै लिखेबै तऽ अहाँके देह किया जड़ैया हमरा देह जरे है तऽ देहे जरना हिनकर बेटी बड हुर परी छन जे हिनका बेटी के देख के हमरा देह जरे है के ने बाजै छियै देह ने जरैया तऽ बजबै नै ई कमाइ छथिन हमर से कमा कमा के हर चीज पूरा करे है काल होके जे बेटी के बियाह करथिन त नोट कहाँ से लैथिन हमरे से ना देतन हिनका तब ने बेटी के बियाह हमर बेटा भेलै कि अहाँके अथी भेल बोले हमर बेटा ने बेटा कहाँ हाय। दुनहर कर भेलै एते सम्पत ककर छियै अहाँके ये बाप के हमर से के है फेर बेसी बात नहि बाजू से कह दै छी एक बेर नहि बाजि सकै छी हम अपना बेटी के किछु पढ़ा के कलकत्ता बनाउ एहिमे अथी बनाउ हमर काम छै आ हमरा बेटी पर औरी नहि उठा सकै छी औरी न उठा हाँ, से कहि दै छी। गट्टे मरोड़ देबै हम हमरा लंग जे दुनू बाप बेटी रिंग बिरिंग कलखिन त खाना पीना दुनू के बंद कर देबन आ भगा देबन घर से। अहाँ के हमरा बंद केनहार अहाँ के निकालि देब घर से बुझि लिअ हमरा हैं? हमरा निकाले ला हिनका 10 डिबिया जेल जाय के दस तब डिबिया हिनका घर हमरा से जानते निकालथिन। बेटा हमर बात मानते कि अहाँ के बात पहिले मानत हैं ज्यादा फड़फड़ करै छी हम हिनका से मुंह नहीं लगाबै छी आगल पागल से जेने बेटी पागल तेने बाप अहाँ पागल छी हम नहि छी पागल कोन में के हमरा नसीब में आबि गेलै पुतहु आ से नहि कही से हमरा ने देखो चाहे ने हमरा बेटी के देखो चाहिए कनिए खाना ताना बनबऽ पड़ै छै तऽ इएहमे हरदम चाहै छै हम हीरोइने बनल रहू देखा अखन तो लाइ छै के मुँह तूहमे लगबै छलै अथी सब पाउडर सब लाइ छै बू अथी जेतै हीरोइने हम बनब बाप रे बाप हे भगवान केहन पुतहु हमरा आबि गेल हँ हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे तुम चाहे बचो जितना हम तुमको चुरा लेंगे हो हो ये फफी रुक रुक रुक। कहाँ मोटा चोटा लगा जा रहल छै हाँ, मिल पर गेल छलियै आटा लबै लए मिल पर हाँ आ खैर ई सब बात छोड़ कहलियो फफी हाँ किछु दिन से देखै छियो तोरा कॉलेज नहि जाइत की बात किया नहि कॉलेज जाइ छगे केना जिए कहले की बतियो चुनल शायद हमर किस्मत में नहीं छै पढ़नाइ लिखनाइ जा हाँ ई केहन बात बाजै छै एते पढ़ले लिखले आँय जब लास्ट बेर एलो तकर बाद तू आब कहै छी आब नहि छै लिखनाइ हाँ? वही दुआरे और वैसे भी हमर भौजी खाली कहैत रहे पढ़ि लिख कऽ करबी की कतबो पढ़ि लिख लेबह तैयो सासुर में जाके तोरा चूल्हे फूके के छौ आ सैं के गुलामिये करे के छौ गे गे तोहर भौजी पढ़ल लिखल रहितौ तब ने पढ़ल लिखल के भेल पढ़ाई लिखाई के वैल्यू बुझतौ आँय आ गे बेटी की नहि करै छै गे कते आगाँ नहि बढ़ल छै आँय तोहर भौजाई की जाने गेलो खैर कहलियो फोफियो आब तऽ तोहर परीक्षा नजदीक चलि एलो आँय हम कोना के एग्जाम देबै पढ़बै सही से तब ने हम एग्जाम देबै आँय जब पढ़बे नहि करबै तऽ एग्जाममे कथी जाके लिखबै हम आँय गे एग्जाम देलाके बाद तोहर तऽ पढ़ाइ खतमे भऽ जेतौ। आँय, तकर बाद तू नहि पढ़िया लिखिया अपन, ओ अलग बात छै। कहाँ से पढ़ू? घर से सपोर्टो तो चाही ना। आँय, कोचिंग में पैसा खर्चा होइ है, किताब कॉपी में पैसा खर्चा होइ है, कहाँ से लिए हम? और कमाई तो भैया छै, बाबू हमर बूढ़ वृद्धा अगर कुछ कहबो करे भौजी के हमरा लऽ कऽ तैयो बाबुओ के चारि गो बात सुना दे है। तऽ की कह चुनालाल, आब हम की करिए? तू है अरे कह। फोफी, तू घबराई कथी छै? अरे तोहर भौजाई भले नहीं पढ़े ला देतू, लेकिन हम तोहर मदद करबो। तोरा जे भी पैसा के काज हेतो हमरा कहिया, हम तोरा पढ़ाई लिखाई में खर्चा करबो। चुनलाल, लेकिन तू कते दिन? अरे कते जते दिन हमरा पार लागत ओते दिन करबो, बस, और कुछो। आओ नहीं तो पुलिस के वैकेंसी निकलल है कल, की फॉर्म भरबी? पुलिस में? हाँ। ओहिमे हम की करबै? बुझी, अगे की करबही? अगे फॉर्म भरि दीही आ पास भऽ गेलो तऽ भगवान दया से तोरा नौकरी लागि जेतौ पुलिस विभाग में। हम पुलिस में फॉर्म भरिए? हाँ। ठीक छै चुनलाल, तोरा जे ठीक लगै छौ आ से कर। की करियो, तऽ भरि दियौ? ठीक छै। ठीक छौ। कहलियौ कि ले, पाइ नहि छौ, ले पाइ राख, किछु पाइ राखि ले, कॉपी किताब खरीद लिहा आ पढ़ाइ चालू कऽ दही, किया तऽ एग्जाम नजदीक आबि गेल हो ना। चुनालाल, तोहर ई एहसान हम कोना चुकेबो? कोन जन्म में चुकेबे तोहर ई एहसान हम? ए पगली, नहि तऽ एहसान चुकबै के कोई जरूरी नहि छै। अरे जे हमर फर्ज छल ओ हम फर्ज अदा करै छियै। बहुत बहुत धन्यवाद तोहर। तू पढ़ाई लिखाई कर, बेसी अथी सोचिया समझिया नहि। हे भगवान, कते नीक है चुनालाल। अगर चुनालाल कहै है तऽ हम नीकसँ पढ़ाई लिखाई करै छी। वैसे भी एहि बेर हमर पढ़ाई खत्मे भऽ रहल है और कल के पुलिस में फॉर्म भरि देबो। अगर भगवान भगवती के दया से नौकरी लागि गेलै हमर तऽ दिने दुनिया बदलि जेतै, हमरो दिन दुनिया बदलि जेतै। तऽ तेहन ये हमर पुतौआ बेग लेलक हन, ओ विदा भऽ गेल हन। एकरा मन होइ छै कि हमरा खाने नहि बनायल हेतै। जो ने बेटा, तू जहाँ जेबै से जो, तोरा जेबो हमर याद तै है, अपने हाथ पैर देने ये, बना के खायब अपन, हमरा कोन ये अथी। हमरा धमकी दै छै, हमरा एहन नहि देखलहुँ पूरा गाँवमे। बाबू। हाँ दाइ। खाइ छह? हाँ। की कहियौ दाइ? के खाना बनलका? हम अपने बनेलहुँ, ओ तऽ गेल बैग तैग लऽ के। भौजी गेलै बैग तैग लऽ कऽ? हाँ। कतऽ गेल? अब जहाँ जाए, हम नहि गेलियै खोजे तोजे लए, हम की जेबै खोजे लए? आ खाना अपने बनेल? हाँ, अपने हम बनेलहुँ दाइ। बुझ तऽ ओ नहि बना कऽ देतै तऽ हम अपने भूखल रहो आ तू भूखल रहबी? हाँ, नहीं, आब हम बना लेब। आटा आनि लेब, रोटी पका देब। बाबू। हाँ। एगो खुशी के बात छै। कथी खुशी के बात छौ? बाद में दाइ। पुलिस के वैकेंसी निकलल, पुलिस में नौकरी होते तो सोचलिए कि हमहूँ फॉर्म भरि दै छियै। तोरा केना हेतौ से कह दे। बाबू, हम पढ़ल लिखल छियै तऽ हमरा केना नौकरी भऽ सकै है? हाइटो हमर सही छै और तेजो छियै हम, तऽ हमरो नौकरी भऽ सकै है ना? तेज तरह के आदमी चाही ना पुलिस में। से तऽ तेज तरह के चाहिए ना। तऽ हम कोनो कमजोर छियै? से तऽ भगवान दया से बढ़िया तेज छी। और वैसे भी बचपन से लऽ कऽ जते तू पोसला पालला, जते हमर पढ़ाई के ऊपर खर्च केला, ई सब ओकरे तऽ फल छै ना। आँय, जते हम लगन से मेहनत केलिए, ई सब तऽ ओकरे फल छै ना। बस आब देखैत रह बाबू, अगर भगवान भगवती चाहथिन तऽ हमरा पुलिस के नौकरी जरूर होते, जरूर होते। जय हो भगवान, केनाहितो भऽ जाय हमरा बेटी के, से एगो जस हमरा मिल जायत। ये बमा पुराली भौजी, ये बमा पुराली भौजी। है, कथी भेल? कहली अवधि आइते एलियै। कहली एगो बात अहाँके पता चलल है? कोन बात? अरे फोफी ना अहाँके ननद पुलिस बनि गेलक। की कहलियै? हाँ। हमर ननद पुलिस बनि गेलै? हाँ, ये हम अपना आँखि से देख के अभी चार चक्का से उतरे छलै हन। है, अहाँके बात के हमरा विश्वास नहि हो रहल है। झूठ फूस बाजै छी कि हमर ननद पुलिस बनि गेलै। आँय, अगर सच बात है तऽ चलू तऽ देखाउ तऽ हमरा, चलू। अरे हम हकीकत कहै छी, चलू अहाँके हम देखबै छी। ठीक, चलू। अरे खुशियों का दिन आया है, अफसर बेटिया आया है, आज अपने पिताजी का काया इसने जुड़ाया है। हो हो, वाह फूफी वाह, आइ तोरा हम पुलिस के ड्रेस में देखे छियो, आइ हमर गर्व से सीना चौड़ा भ गेल, चौड़ा वाह भऽ गेल। बेटी वाह, तू मार काजा हमरा जुड़ा देले। लेकिन बाबूजी, ई हमरा वजह से नहीं, ई तो बस ऊपर वाला के मेहरबानी और तोहर आशीर्वाद और चुनलाल के मेहनत से भेले हन। अगर तू सब हमर साथ नहीं देता और ऊपर वाला के आशीर्वाद नहीं रहते तो आज शायद हम ओतऽ तक नहीं पहुँचतिए। आ भौजी, आ आ, देखियो देखियो फोफी के। फोफी, तू बहुते नीक लग छी देखे में, मगर सच में। सही में घुसकी? हाँ, बहुत नीक लग छी ड्रेस में पुलिस बन के तू। हम तोरा कहलियो ना जे तू मेहनत करही, पढ़ी, तऽ तू जे चाहै छी से बनि पेबही। अगर बेटी के पढ़े लिखे दो, ओकरा अपन मन के कर दो कि हाँ हमरा ई बने के या, अगर घर के लोग साथ दो ना तो बेटी कुछ भी कर सके है। अरे जरूरी नहीं है कि लड़की है तो वो खाली घर के घरे में रह जेते, पढ़ लिख के चूल्हा चौकी करत में रह जेते। नहीं, लड़की सबके देखी पढ़ लिख के कते कते आगे बढ़े है। की चुनालाल आय? ई तऽ तू कहाँ रे साबित बेटी कऽ छै देलही आब? नहीं चुनालाल, ई सही तऽ बात। फोफी साबित कऽ देलकै एते बात। हम तो चलि एलियै तोरा अरेस्ट करे खातिर, आब तोहर की विचार छौ बनऽ के? हमरा हथकड़ी लगवावे के मन छै। दाइ, कहलहुँ कि हमरासँ बहुते बड़ा गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ। अहाँ पर हम बहुते जुलुम कैली, लेकिन ई चीज हमरा नहि करबाके चाही। हाँ, नहि भौजी। एनी टाइम हमरा मनमे जलन पैदा अरे रहै अहाँ छलै। माफी किया मांगे छियै? एहिमे तऽ सबसे बड़ा हाथ अहाँके छै हमर एहि मुकाम तक पहुँचके, किया कि नहि अहाँ ताना बाना मारतियै, नहि अहाँ हमरा एते दुसतियै, नहि हमरा एते कुछ कहतियै और नहि हम एते पढ़तियै जुनून से। एते जुनून से हम पढ़बो नहि करतियै अगर एते ताना बाना अहाँ नहि मारतियै। तऽ अहीँके चलते आइ पढ़ि लिख कऽ हम देखौलहुँ हन कि देखियौ, बेटियो आगे बढ़ि सकै है। अहाँ जते हमरा कहै छली ना कि बेटी देखियौ ने, कुछ नहि बजियौ ने अहाँ। कहै छै नहि नौकरी हेतै, भेलै ने? आँय? जी, हमरा अपना गलती कते के दुश्मनी एहसास सोचै भऽ गेलै। छलियै एकरा पीछे। भौजी, देख लेलियै ना, साबित भऽ गेल ना कि बेटियो आगे बढ़ि सकै है। अरे बेटी की नहि कऽ सकैया? अरे जाके देखियौ, बेटी प्लेन चलबै छै। बेटीके देखियौ जाके, की मुकाम तक नहि छै, हर मुकाम तक पहुँचल छै। दाइ, आइ काल्हिके युगमे मर्द से कम नहि छै औरत, लड़का से कम नहि छै लड़की। मेहनत बात करो तऽ कहलियै। ओकरा से आगे तक छै, जाके पीछे नहि। खाली बेटी जे चीजमे ओकर मन छै ओहि चीजमे ओकरा घर घरके लोक साथ खाली दे, देखबै जरूर आगाँ बढ़तै। कहलहुँ कि हमरा से जे गलती भेल से भेल, लेकिन हमरा माफ कऽ दिअ। हम अहाँ से नाराज नहि छी, नहि छी अहाँ से हमरा अपना नाराज। गलती के एहसास देख भऽ लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। अरे बेटीके कोन चीजके टैलेंट नहि छै, लेकिन ओकरा उभारे वाली नहि छै कोइ। अगर घरके लोक साथ दै तऽ जरूर ओहो बेटी मुकाम तक पहुँचै छै। देख लेलियै, गाँव घरके लोकसब बेटीके पढ़ाबै नहि चाहत। ओकरा कहत कि अरे पढ़ि लिखके की करतै, एक ने एक दिन शादी बियाह हेतै आ शादी बियाह भेलाके बाद ओ सासुरमे जाके चूल्हिए फूकतै। ई जरूरी नहि छै कि ओ जाके सासुरमे चूल्हिए फूकि सकैए। अरे ओकरा पढ़ैयौ लिखैयौ, ओकरा अगर जनून रहतै ने तऽ अहिना ऑफिसर, जेनाकि फोफी बनलै ऑफिसर, तहिना ऑफिसर ओहो बनिके देखा देत, तहिना ऑफिसर ओहो बनिके देखा देत। लेकिन अहूँ सबके कहै छी, बेटी बचाओ और बेटी पढ़ाओ, जरूर बेटी अहाँके जगमे नाम करत।